जनता वन साइडेड छै। देखियौ, जनताके सेवा करैत एलियै हन 5 साल, झंझारपुरके विधायक रहै तऽ बुझलियै ने। आ 2 सालसँ पूरा जनता, मतलब पूरा जिलाके सेवा कऽ रहल छियै। हर दुःख सुखमे हमेशा उपस्थिति रहै छियै। तऽ जनताके सेवेमे तऽ भीड़ कथीके देख रहल छियै? कोइ भीड़ बुलायल गेल छै? सब अपने मनसँ आयल छै। कि झंझारपुरमे हाथीके अलावा हुनका आब केओ नहि दिखाई दै छै। हाथी छाप जिंदाबादके नारा अहाँ देखै छियै, लगातार चालू छै। पीछो देखियौ, सब युवे यूथ खड़ा छै हमरा जरे। तऽ हँ, झंझारपुर लोकसभा गुलाब यादव जीके अपन सांसद मानि लेने छथिन। औपचारिक ऐलान रिजल्ट 4 तारीखके छै, रिजल्ट सब घोषित करि देतै। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन मोहनामे छी और गुलाब यादव हमरा सब संगे छथि, जे जिनकर चुनाव चिन्ह हाथी छनि और अपन प्रदर्शन जे छै सेहो एकदम दृढ़ रूपे दऽ रहल छथिन। तऽ की लागि रहल छै, लोकके कते जन समर्थन छै अहाँके? देखियौ, पूरा जन समर्थन छै जनताके आ जनता वन साइडेड छै। देखियौ, जनताके सेवा करैत एलियै हन 5 साल, झंझारपुरके विधायक रहै तऽ बुझलियै ने। आ 2 सालसँ पूरा जनता, मतलब पूरा जिलाके सेवा कऽ रहल छियै। हर दुःख सुखमे हमेशा उपस्थिति रहै छियै। तऽ जनताके सेवेमे तऽ भीड़ कथीके देख रहल छियै? कोइ भीड़ बुलायल गेल छै? सब अपने मनसँ आयल छै। अहाँके जे प्रतिद्वंदी सब छथि, समक्षमे जे सब ठाढ़ छथि, औरो लोक सब, तऽ की लागि रहल छै, ओहिके बीचमे अपना आपके कतऽ देख रहल छी और ई जंग जे छै से के कोन दिशामे जा रहल छै? देखियौ, ई जंग जनता लड़ि रहल छै हमर। जनता मालिक छै, जनता भगवान छै, बुझलियै ने। आ लड़ाइ कहाँ छै कतहु? 2022ओमे ने लड़ाइ छलै ने 2024मे लड़ाइ छै। हाथी इतना स्पीड से चलेगा ना कि सब हाथी के पाँव के नीचे दब के रह जाएगा। बिंदु जी सेहो हमरा सब संगे छथि, हुनका से बात करै छियै। अपने रोड शो कऽ रहल छियै, एतेक रौद में जे छै से जनता के बीच जा रहल छियै और युवा के अहाँ एकटा हमरा लगैया प्रतीक छियै, जे युवा नेता छियै। युवा के कते समर्थन छै अहाँ? नहि नहि, युवाके अहाँ देख सकै छियै, ई जन सैलाब छै। युवा बदलाव चाहै छै झंझारपुर लोकसभामे आ ई धरातल पर सब युवा उतरि गेलै हन कि झंझारपुरमे हाथीके अलावा हुनका आब केओ नहि दिखाई दै छै। हाथी छाप जिंदाबादके नारा अहाँ देखै छियै, लगातार चालू छै। पीछो देखियौ, सब युवे यूथ खड़ा छै हमरा जरे। तऽ हँ, झंझारपुर लोकसभा गुलाब यादव जीके अपन सांसद मानि लेने छथिन। औपचारिक ऐलान रिजल्ट 4 तारीखके छै, रिजल्ट सब घोषित करि देतै। 4 तारीख के अगर कुर्सी भेटै छै तऽ झंझारपुर लग कोन एहन काज छै जे अहाँके ई लागि रहल है विजन में जे ई काज भेनाइ जरूरी? जल जल जमाव के समस्या और रेलवे के जे समस्या छै, फ्लाईओवर ब्रिज बने के चाही। पुराना रेलवे स्टेशन या डाउन भऽ गेलै हन, ओकर अपग्रेडेशन होय के चाही। एहि सबमे सुधार सबसे पहिले प्राथमिकता रहतै। तऽ सुनलहुँ अपने सब, और सबसँ बड़का बात छै कि अपार जन समर्थन छनि और अपार जन समर्थन देखा रहल छै, जाहि तरहसँ भीड़ हिनका सब संगे जा रहल छै। अभी तऽ जनता तय करथिन जे कुर्सी किनका भेटतनि और 7 मई के ककरा पक्षमे बेसी मत खसतै और बेसी मत जे छै से देल जेतै और 4 तारीखके जखन रिजल्ट एतै तऽ के ओहि कुर्सी पर विराजमान हेतै। तऽ हमरा सब चलै छी, फेर कोनो उम्मीदवार संग अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, झंझारपुर। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।